श्रोता सब, अपने सबके बीच में एक पर एक कलाकार लाबि कऽ अपने सबके बीच में राखै छी। श्रोता सब, अपने सब आशीर्वाद दियौ। देखियौ, अहाँ सबके बीच में आबि गेल यऽ कुंभकर्ण महाराज। देखियौ, हिनकर कलेजा देखियौ, हिनकर बॉडी देखियौ, पहिले देख लियौ, फेस देखियौ। अपने सबके बीच में सेवा करैके लेल आयल छै, ताहि दुआरे हिनकर हिनकर आशीर्वाद एकदम खूब बढ़िआँसँ देबै। हमरा पूरा टीमके आशीर्वाद देबै जे बढ़िआँ ढङ्गसँ चलै। आ सुपर मैथिली कॉमेडीके अपने सब कखनो नहि बिसरबै। सुपर मैथिली कॉमेडी, यूट्यूबमे जेबै, सुपर मैथिली कॉमेडी सर्च करबै, हमरा सबके वीडियो, नया नया वीडियो पर डे देखै लए मिलतै। ताहि दुआरे अपने सब पूरा माया हमरा सब पर लुटा देबै, आशीर्वाद लुटा देबै, पूरा आस विश्वास छै। सबके प्रणाम करै छी। लाइक कर दियौ, नहि तऽ बुझि लियौ आब चलि आयल पूरा कुभकर्ण सिंह। यौ श्रोता सब, यौ यौ, मने कतऽ जाइ छियै यौ? वीडियो पूरा देख लेलियै आ देखियौ, चैनलके सब्सक्राइब नहि केलियै, फेर काल्हि खुमा नया वीडियो अपने लए नहि आयत। चैनल सब्सक्राइब करू ने। हँ, देखियौ ने, लाल छै सब्सक्राइब, ओकरा दाबू। जी, दाबि देलियै जी, बहुत बहुत धन्यवाद। एगो लाइक दए दियौ जी, भऽ गेलै। एकटा कमेंट दए दियौ, हमर वीडियो केहन लगल। तकर बाद यहाँ जे आ बगलमे घंटीके दबाबै जे कहियौ, दाबू ने घंटीके यौ जी। ऑल घंटीके दाबऽ पड़तै सब तरहसँ।